ई जे गरीब गुरबा जे छै ओकरा जे पेंशने 10 टाका महीनामे भेट जाइ छै, तऽ ओकरा ओहीसँ नून तेल चल जाइ छै। ई ठीक छै, लेकिन ई बिजली जे केलकै हँ, ई तऽ साक्षात राजकीय कोषके नुकसान छै। ओहिमे किछु आओर फैसिलिटी, दोसर चीज फैसिलिटी दऽ यूनिट कने कम कऽ देबाक चाही छलै, यूनिटके दाम पर यूनिट। कऽ दैते, रेट कम कऽ दैते। लेकिन एहिमे तऽ करोड़पतियो छै, लाखपतियो छै आ भिखमंगो छै। की शुभ नाम भेलै अपने? हमर नाम गगनदेव झा भेलै। की झाजी, अहूँ सब बदलाव देखबै कि अहूँ सब नीतीशे कुमारमे छी? बदलाव तऽ नहि देखबै। हमरा सबके अहाँके बिहारके जे बात छै से हमसब नीतीश कुमारसँ प्रसन्न नहि छी, एहि दुआरे जे ई राजकीय कोषके बहुत हनन कऽ रहल छै। आओर हमसब ई समुदाय जे जाहि समुदायसँ अहाँ एखन बातचीत केलियनि हँ, ई समुदाय जे छै से एकटा जंजीरमे जकड़ल छै, जकरा कोनो विकल्प नहि छै। ओकरा घुमा फिराके एन डी ए मे आबऽ पड़तै, दोसर कोनो रास्ता नहि छै। चूँकि आगू पाछू सब देख लेने छै। एहिसँ विगत सरकार जे बितलै, ओहो देखलकै आ इहो सरकार देखलकै। ताहि दुआरे एहि लोकके तऽ कोनो विकल्प नहि छै। एहि बातके जे छै से कने आओर परिमार्जित रूपसँ जे छै से हम ई कही जे अपने ई कहऽ चाहै छियै जे ब्राह्मण जे छै तकरा लग आब कोनो विकल्प नहि रहि गेल छै, सएह अपने कहऽ जा रहल छियै। तऽ तैँ एहि जगहपर जे छै से विनोद मिश्र बनाम मिश्री लाल यादव होइ छै, तऽ मिश्री लाल यादवके अहाँसभ चुनै छियनि, विनोद मिश्रके नहि चुनै छियनि, जखन कि ओहो जे छै से पुरनका संघेसँ जुड़ल लोक छलाह हे। क्षेत्रीय नेता चाही हमरा सभक। ई जे अहाँके पहिने हमर सभक मनीष गाछी विधानसभा छल, ओकर बाद हमसभ अलीनगर विधानसभामे एलहुँ, तऽ एहि क्षेत्रके एहन दुर्भाग्य छै जे हमसभ कांग्रेसे रीजिनसँ नागेन्द्र जी जे गेला आ मदन जी जे गेला, तऽ ई तऽ कनि छलथि, लगेके छलथि। तकर बाद फेर ललित यादव जी भेला। लेकिन एहि एतुका लोकके ई दुर्भाग्य छै जे क्षेत्रीय नेता नहि भेट रहल छै। आ क्षेत्रीय नेता जो कोनो पार्टीके अबै छै आ ओकरा जँ एतऽसँ जिताके भेजल जाय, तऽ ई बात तऽ जरूर छै जे हम अपन दुःख सुख साइकिलोसँ जाकऽ, कहुना जाकऽ ओकरा हम सुना सकै छियै। ओ करथि आ नहि करथि, अलग बात भेलै, लेकिन हुनका लग हम पहुँच सकै छी। लेकिन एतऽ तऽ जे अबै छै अगल बगलसँ, लड़ि कऽ चलि गेल। आब हम जेबै एतऽसँ पटना आ कि हुनकर घर एतऽ छियनि ई शेरे बिजुलिया, ओतऽ हम किया जाउ? कनिगोके काजो यऽ तऽ नहि जा से गरीब गुरबा किया जेतै? आब जकरा ओहन हाइ फाइवला लोक छथि, ओ तऽ जाइ छथि। ओ तऽ पटनोमे रहथिन, दिल्लियोमे रहथिन, तऽ ओ अपन काज कए कऽ चल लेता। इएह बात छै, आओर की कहू? बदलाव नहि देखऽ चाहै छियै अहाँ सब? केना देखबै से कहू ने? कतऽ जेबै से कहू? प्रशांत किशोर ऑप्शन नहि भऽ सकैए? किया, तेजस्वी यादव? एम एखन जे अहाँके आर जे डी जे छै से ओ एम वाई ए के माला पहिरने छै आ देशके स्थिति देखिए रहल छै, तऽ एगो मोदी छोड़ि कऽ आओर विकल्प की छै? मेन मुद्दा छै मोदी। जामे बुढ़वा छै तामे घिचै जाइ जाउ। मतलब मुख्य फोकस नरेंद्र मोदी। जी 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 बिहारके तऽ जे दुर्दशा छै से अहाँसँ नहि छूटल यऽ, नहि हमरासँ छूटल यऽ। सभगोटा चिन्ते छियै कतऽ की छै से। लेकिन तथापि मोदी। आब हमरा एक 125 बिजलिए जे यूनिट फ्री कऽ देलक, एहिमे तऽ सभ वर्गक लोक अबै छै। एहिमे तऽ नीचाँ ऊपर नहि केलकै, एहिमे तऽ सभके समान कऽ देलकै। तऽ ई राजकीय कोष, ई हिनकर कहब ठीक छनि। ई जे एखन शिवशंकर जी जे कहलथि हँ जे हमरा वृद्धा पेंशन बढ़ा देल जाय तऽ हम खुशी छी, सही बात छै। एकटा मास्टरोके रिटायरी भेटै छै कि नहि भेटै छै? आ तैयो ओ कहै छै जे नहि, आओर कनि हमरा ई महगाइ भत्ता भेटए, एतेक परसेंट भेटए, एतेक परसेंट भेटए। आ ई जे गरीब गुरबा जे छै, ओकरा जे पेंशने 10 टाका महीनामे भेट जाइ छै, तऽ ओकरा ओहीसँ नून तेल चल जाइ छै। ई ठीक छै, लेकिन ई बिजली जे केलकै हँ, ई तऽ साक्षात राजकीय कोषके नुकसान छै। ओहिमे किछु आओर फैसिलिटी, दोसर चीज फैसिलिटी दऽ यूनिट कने कम कऽ देबाक चाही छलै, यूनिटके दाम पर यूनिट। कऽ दैते, रेट कम कऽ दैते। लेकिन एहिमे तऽ करोड़पतियो छै, लाखपतियो छै आ भिखमंगो छै। बहुत सुन्दर बात कहलनि, बहुत तार्किक बात कहलनि हेँ।